दाय केहन बनल है मछली? भौजी बस टेस्टी या बनल ना? हाँ। वही के ख्याल करके बना देलिए। पता है कहले बुझी बात जानी बेचारी के कोनो चीज ला मन लागल होते ताहि दुआरे बना देलिए हन। लेकिन हाँ, भौजी। भाइये एगो बात कहू? कथी भौजी? बहुना के किछु समझाबै नहि छियै? आइए अहाँके पेट में धिया पुता है तऽ हमेशा अपना घर में रखते देखभाल करते, जे समय समय पर दवाई दिरो जे भी होते से करबैते, फल फ्रूट लाइब के देते कनिया के खाय ला कि हाँ दमगर दुसकर रहते, हम बच्चा कनि मोटायल सोटायल होते, से सब छोड़ कऽ और अहाँके ओतऽ लाइब के राखि देलक नैहर में, ई कोनो दुख वाला बात भेलै? की कहै छी भौजी, ये मर्दावा घर ने बंद कऽ कऽ के मार चमेटा मुँह ने आ एहि पर मारी रे पीठी फाड़ि देल। गई में गए रे पेट में धिया पुता है ओतऽ जे मारते या कुछ हुआ जेतै तब आ की भौजी करतै? आ जब कभी चुप तऽ कथी कथी चुपली मौगी है तेनो मारबो। गई में गई माई एहन कसैया है? कसैया ने है, दुनिया भर के कसैया है भौजी। अच्छा अच्छा, अहाँ आ कहलियै हम नहीं जेबै नैहर रे तऽ कहै छलै चल ना ओतऽ ही रही, आब कहियो नहीं अबू। गई में घूम के। अच्छा अहाँ खाओ, अहाँ देखलियै खाओ। तऽ भी इशारा मरल के से भुला गेली मारि। नहि कानू नहि कानू, खाओ अहाँ। बुझऽ केहे नहि पहुनमे आँय ओतऽ लाबि कऽ धऽ देलकै, आब कहाँ से दवाइ बीरो लेबै, कहाँ से इलाज बारी हमसब करबेबै? आँय अपने घरमे कनि खर्चा है के हम एकर कहाँ से करबेबै? की करतै नहि करतै केना करतै? केहन भऽ गेलै पाहुन, जन्माबै ला होइ धिया पुता लेकिन घरवाली के देखभाल करला नहि होइ के कह तऽ। कनिया देलियै खाइ लए? हाँ भाईजी, मछली बना कऽ देलियै हन। मछली बना के? हाँ, भैया खाइ खाइ बढ़िआँ छौ बात बड़ छै। नीक हवा। हिनको निकालि दियौन। ना हम नहि अखन खायब। निकालि दै छी, खाइ लियथिन। हम तऽ खेबै, थोड़े देर में खेबै। अच्छा एगो बात पूछै छी। की? सोचलियै किछु? कथी? लऽ जेबै देखबै लए से। अरे कहाँ से लऽ जेबै? इएह लऽ जेथुन ने हमर, कहाँ से लऽ जेबै? कहाँ छै हमरा सबके पास पैसा जे लऽ जेबै? हिनका पास छै तऽ लऽ जाथुन ने। आँय बाप के अल्हुआ, हम लऽ जाइ छियै देखबै लए, अहाँ अपना सोचियौ। देखथुन भाईजी, हिनकर बहिन के इलाजो करनाइ बहुत जरूरी छै, अल्ट्रासाउंड करवा के देखते केना है बच्चा नहीं है से देखऽ पड़तै ना। हाँ तऽ करियौ जोगाड़ पैसा के। गे माय गे, कथी पैसा के जोगाड़ करिए? हमरा से कहाँ से होते पैसा के जोगाड़? हम आँय? कहाँ से देब पैसा? ई सब घर के मर्द पुरुष गार्जियन छथिन तऽ हिनका सबके पास गार्जियन तऽ अहाँ छियै ने कि हम छियै से कहू। बुझ हम छियै गार्जियन। तऽ हम बनेने छियै गार्जियन? हमरा कि पास बनेने? कहाँ पैसा छै, कहाँ छै बुझ। हाँ, तऽ नहि यऽ तऽ अहाँ झोलू। कहाँ से हम नहि की छोड़बै करबै, से नहि करब हम। भाईजी तऽ हम कहाँ से की करिए? हमरा पास पैसा रहते तखन तक जाके इलाज करबा देने रहती। हम नहीं छै तें ना बैठल छी घर में। अहाँ तऽ बड मन लागै छलै, रहू रहू देखेबै अथी करबै, एको बेर नमहनमा के भेजल यऽ? हम कहलिए पाहुन के खिलाइ कऽ तऽ राखि दिअ। अरे यहाँ सबके कोनो टेंशन लै के कोई जरूरी नहीं छै। मतलब? अब जे करे के है से हमरा करे के। की भेलै बौआ? हम सबटा बात सोच लेलियै हन, समझ गेलियै हन। हाँ। अरे एहन काज करी से सापो मरि जाय लाठियो नहीं टूटे। तऽ बाज ने, की बात छौ? हम अहाँके बात नहि बुझलहुँ, की कहै छी यौ? अरे सब बात बुझि जेबै अखन ते, देखियौ हम नमहरवा के फोन कऽ के हम की कहै छी, देखैत रहियौ अहाँ। हेलो। हेलो। लमान। हाँ भाईजी, गोर लगे छी। कहाँ छी अपने? अभी हम जो है ना फ्लाइट का टिकट कटा रहे हैं। फ्लाइट के टिकट? हाँ। हाय। लाहन जाना है ना। एक नंबर के यहाँ सब खेलना छी। आय अखन ते कहलियै कि 50 सेंट पावन पर अथी करै छियै, आय आ तुरंत अहाँ चलि गेलियै लहान जायके तैयारी कऽ लेलियै। नहीं, बात ऐसा है कि जो है ना एक आदमी को आंख खराब हो गया है, उसी को ले जा रहे हैं आंख ठीक कराने के लिए लाहन। कहलहुँ की, हाँ। बहुत बड़का खुशखबरी के बात छै। खुशखबरी? हाँ। क्या हुआ? ए, सुना दूं अहाँ के? हाँ सुनाइए ना, क्या हुआ भाईजी बताइए। अरे ए, अहाँ के लड़का भेल हन। लड़का? हाँ। भाईजी लड़का हुआ? कथी हम बात बाजै छी उएह बात बाजै छी। हे बौआ, ई की बाजै छी, कहाँ भेलै से तू कहि देलही पहिले। भाईजी अहाँ चुपू, हमरा बात करे दिया, हम बात करै छियै ना, अहाँ सब शांत रहू। ठीक छै, ठीक। आ, की कहलियै? कल लड़का हुआ है मेरे को। हाँ बेटा भेल अहाँ के। आ, तो सुनिए ना। हाँ। भाईजी, आप जो है ना पूरा गांव में मिठाई बांट दीजिए। पूरा गांव में मिठाई बांट दिया? हाँ। ए त कहलू के अहो के हाँ। पेटीएम करे। पेटीएम करे? कते बाजू ना। अरे, ना करू ना, 5000 रुपया फोन पर भेजू ना, पेटीएम कर दिया ना। आ, सुनिए ना, मैं आ रही हूँ 10 मिनट में। नहीं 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 नहीं, अहाँ तऽ एबे करब, लेकिन देखियौ आब हे एते बड़का खुशखबरी के बात छै तऽ जल्दी सन भेज दैतियै तऽ नीक बात रहितै ना। अच्छा कोई बात नहीं भाईजी, मैं अभी भेजता हूँ। कितना, 5000 की 10,000? अरे हे 10 कऽ दैतियै तऽ और बढ़िया भऽ जेतै। अच्छा, कोई बात नहीं। हम तो कहते हैं कि 10,000 भेज अरे देते हैं, वाह। पूरा समाज में मिठाई बांट दीजिए। इएह नंबर पर भेजब, इएह नंबर पर। देखिए, अभी तुरंत ना, ना, अभी अभी तुरंत अब तो भेज रहे हैं। गया। ठीक है ठीक है, देखै छी। हाँ हाँ हाँ, आबि गेल मैसेज। ठीक है, रखिए, मैं 10 मिनट में मैं भी पहुंच रही हूँ। अच्छा ठीक है, ठीक है, राखू। अरे पाहुन में से 10,000 रुपया ल लेलियै। गए। भौजी आय केकर फोन छलियै? आइ के घर में लागल छलै फोन ये दाई। हमर घर वाला अभी नहीं लागी हमरा। आ नहीं देखलियै भाईजी, देखलियै? देखलियै, तोरा दिमाग बड़ छौ बौआ रे। तेना कऽ के नहि बात केलियै, महि लेलियै 10,000 रुपैआ अकाउंट में भेजा। आइयो कहलहुँ की की? ई लऽ के जाउ अहाँ डॉक्टर से पहिले दाइ के देखा दियौ। दाई के देखे हाँ, इएह पैसा के दाइ के देखेने आउ, जाउ। अच्छा ठीक छै, जब 10,000 आबि गेलै तऽ जाइ छी आइ से दाई के देखायो दै छी। हाँ हाँ, जे जेना हेतै सबटा करवा दै के है। अच्छा ठीक छै, सब कुछ हम करवा लेबै। बुझलहुँ? चलू दाई। हाँ, जाउ। रुको कनि, पूर्णा वाला रिपोर्टर से अहाँ के लऽ लै छी। भौजी भौजी परसों लऽ लेबै ने। जाउ जाउ जाउ। आ बहिन, हाँ, बहिन। ओरिया के अल्ट्रासाउंड करवा लिह। ठीक जा। छै भैया, ठीक छै। जा। अबै भौजी। हाँ हाँ। भौजी। आ हे, हाँ। दवाई दिरो जे जना कहतै डॉक्टर साहब, उ दवाई दिरो अहाँ लग खरीदे लेबै। अच्छा ठीक छै, हम सब कुछ कर लेबै, अहाँ चिंता नहि करियै। दूगो ताकत के शीशी दियाइए देबै। हाँ हाँ। जा। टेंशन नहीं लेना भैया। ओना तऽ दाई हाँ, जा। कमजोर भऽ गेल छै। भाईजी। हाँ बुआ। की आब कहू अहाँ, केहन छलै तरकीब? बढ़िआँ छलै? बढ़िआँ छलै आइ बुआ, देखियौ। बढ़िआँ। बाप रे बाप, हमरो कनि डाँट दुखाइ छै, कनि दाबि दे ने। डाँट दुखाया? हाँ हाँ। हाँ, तऽ लाबा, दाबि दे। लाबा, पड़ा पड़ा तो चढ़ि दिया। हाँ चढ़ लेबा। चढ़ि जइया, रुक जइया। ए तू तऽ भाई सुपारी फोड़ दबी रे। की भेल? की भेला? ए सुपारी पर तू लाई दो बली। सुपारी पर? तोर की बुझा हम की जाने। जते तू भाई चल ले तते हमरा बजे फोड़ दबी तू। मारबै आइ हो, भलाई के दुनिया नहीं छै भाईजी। तऽ पिट्ठी पर नहि दै छै। छोड़ा ना, खाइ हटाबन कहलियौ। हाँ बन बड़ देखैत रहै छियै, जखन तखन तोरा मन उदास रहै हौ, किया? उदास नहि रहतै? किया? हम भाई एकदम भाई एकदम बौक के तरह जेते भऽ गेल, विवाह नहि भेल से। ओ बियाह नहि भेल से? दोसर के देखै छी तऽ ललचाइ छी। की करबहक भैया, की करबहक? कहै नहि छै किस्मत में घसल छौ रोड़ा तऽ कतऽ से खेबै ब्रेड पकौड़ा, सएह वाला पढ़ि। जेना तोरा देखै छौ, घरमे घुसि जाइ छी, आब अपन बतियाइ छी, अथी करै छी, हम अकेले मच्छर कते मारैत रहियै। भाईजी, तऽ हम छी ने अहाँके, हम गमछा लऽ कऽ पूरा मच्छर के होक देबै भरि राति। की होइक देबही? कोनो चीज के कमी दैया हमर कनिया? आँय, खाना पीना बनाइए दैया खी? आँय, आ तकर बाद अहाँ कहै छै ई बात? अरे कोनो चीज के नहि दुख हैत अहाँके, बुझलहुँ? उएह से नहि ने होइ छै, खेले से नहि ने होइ छै, जे मोनमे छै से कहाँ होइ छै। की करबै आब, की करबै? मोन ललचाइत रहैया। अब जे भेल। आ गई भाजी, बहुत खुश ही खुश हूँ मैं बहुत। गोर लगती है भाजी, गोर लगती है। हाँ, निके रहू, निके रहू। इसमें भी मैं 5 किलो गुलाब जामुन ले ली। आहा, निक के लिए दादा बढ़िया है, तो पूरा गांव एकदम मिठाई बंटा आ, भाजी पूरा बांट देबै। हाँ। हाँ, इतना खुश मैं कहियो नहीं थी, लेकिन आज बहुते खुश है। बाते है कर खुशी के, ता केना ने खुश रहबै? आँय। कहाँ कहाँ है मेरी घरवाली? आबै है, आबै है, आबै है, जे गाड़ी ने एम्बुलेंस ले। अच्छा, अभी हॉस्पिटल में? हाँ, हॉस्पिटल में चले। देखिए देखिए, ऊपर वाला के घर में देर है अंधेर नहीं हाँ, ना? से का सही बात है, सही बात है। त- आबि गेलहुँ हम, आबि गेलहुँ, सब कुछ भऽ गेलै। आउ दाई। आहा, आइरो तोर में ए लाओ। ई की देख रहल छियै भाईजी? कभी कविता आइली आ ओकर पेट तऽ अलगले छै। हाँ हाँ, अलगले छै। तऽ बच्चा कतऽ भेलै? कोन बच्चा? बच्चा अहीं ने कहलियै बेटा भेल अरे, अहाँके। बौआ है अभी 2 महीना टाइम छै, डॉक्टर कहलखिन हँ। 2 महीना तक हाँ। एकर मतलब हमरा ठीक लेली। अरे ठाकुर, अहाँ जे हमरा ठकि लेलियै से नहि सोचलियै? हाँ, हम कहाँ ठकने छली? हमरा तऽ एने छै 50 के जे है से ठेकेदारी छलैया। हाँ, बाप के आलू आया ने 50 के ठेकेदारी छल, बस अहाँ के अथी करै छी। आब ए नन्हे, जब जब अहाँ हमरा ठेके लेली तऽ एते पैसा हम, हमर पैसा लो, पैसा लो। अरे कोन पाइ? हम अहाँके पाइ 1 रुपैआ खेलहुँ नहि, नहि। दस अरे हजार में से 1500 रुपया बचलै यौ। 1500 रुपैआ बचलै? 1500। हाँ। अच्छा कोई बात नहीं, 1500 रुपया अपना आर लग रह दियौ। अयो भैया, कथी भेल से? जे रुपैआ अहाँ भेजलियै हमरा पर, हाँ। उ रुपैआ अहाँके परिवार में लगा देलहुँ, बुझलहुँ? आ बस खत्म भऽ गेलै रुपैआ, 1500 रुपैआ आपके हलवा लगा देली। जब हम पैसा हाँ, खर्चा यौ करब तऽ अपने बाबू। घर में नहीं इलाज करे आप? अहाँ एहिठिना हमरा आनि के कोन फायदा भेल यौ? या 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 या, इएह बात तऽ कहै लए हमहूँ सब चाहै छलहुँ, हाँ। लेकिन ई अपना मुँह से कहिए देलियै। हाँ। आब अहें कहियौ, एहिमे ककर फायदा भेलै आ ककर घाटा भेलै? ककर भेलै यौ? घाटा तऽ हमरे भेलै। भेलै ना? हम सोचने रहियै कि जैसे राम लक्ष्मण भाई छै, ए कहिया काज हेतै हमर घर वाली के इलाज करा दे। बियाह शादी लोग करे का सासुरे भर से जे सासुर में सास सरहोजनी सब या हमरा परिवार के देख देखभाल करत। बियाह दर लोग बियाह करे आ यो मन ठीक रहे हमरा बहिन के त यहाँ ल जाइ छी आ जा मन खराब हो जाय शरीर से दऽ जाइ छी, आँय? तो सोच अहाँ ई कोन आदत? बाप क्या हुआ, शादी करियो तो अपना ताकत पर करियो, दोसर ताकत पर नहीं करियो एते। हाँ आइ दिन से अपने ताकत पर अपना घर में इलाज करेबे। ए चलिए चलिए। आई हमरा बहिन के दूजी बाजान चले जाइए। हाँ अब घूर के ना आएगा, अब जब भा जाते त- भागना भी होगा ना तो अब यही सुनू ना, घर में तो फेनो नहीं मारबी ना। घर में तो तोरा इलाज करबे करू, तू हमरा जब नहीं बतेला। अपन साइकिल लेके जाओ, बुलेट लगा। जाओ साइकिल लेके। नहीं है, चलो 5 निकलो। किलो मिठाई हम अपने गांव में बांटेंगे। अरे 1 किलो कम से कम तो जाओ ना यार। अरे भाई, अकेले दस बात हजार करै रुपया छी। ठक लिए, अब तो इसको इलाज करेंगे घर में जा करके, क्योंकि वो भी हमको नहीं बताई ना। आगे कहलिए ना मारते। वो भी हमसे खाती है। एको चटकानो हमरा बहिन के मारि देबै ना तो तै घड़ी देख लेब अहाँ। बस क्या हुआ? जे गाँव में बस क्या टपका हुआ? अत्ते उसको पीटे हैं, एक बार बताई है। भाईजी, अत्ते पीटे हैं। चलिए कहियो अपने से। चलिए, नहीं रहना। जोने के बहिन, तू चिंता क्या कर जादे, तू खाली एक बार कह दिया भाई के। यो अब जाके अपना सब निचेन भेलो, आखिर अपन जिम्मेवारी समझल कहीं ना। हाँ? एना नहीं जे गेम खेलती है तो ई नमहनमा तो पैज लै छै सब अपना विचार सब। रहिए जीतै। हाँ। आ ये एगो जारो बोखार लागै छलै तऽ हमरा बहिन के एतऽ छोड़ि दै छल, चलि जाइ छल, हाँ, ताकि हम सब इलाज करबाउ, हम सब पैसा लगाउ, हाँ। वएह कहियो। आ फाँकी जब मारै छल, बड़का सएह। लम्बा लम्बा। लम्बा आ लम्बा सरे खाली आँखि फेकऽ बात करै छल। हाँ। बात करैया। अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू, की देखै छियै? यौ सरकार, बियाहे केला से नहि होइ छै, कनिया के मेंटेनो केला से होइ छै यौ। मेंटेन करबे नहि करबै, हाँ, एक राति बोखार लागत, एक राति मन खराब होयत, एक राति शरीर गिर जायत तऽ जाके सासुरमे दऽ अयबै, से सासुरके लोक सब इलाज बाजी करायत, हाँ। कते दिन सासुर भर से रहबै यौ, कते दिन? एक ने एक दिन तऽ अपने करय पड़त, हाँ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर बियाह शादी करै छी तऽ अपना बलबूते बियाह शादी करू, अपना बलबूते परिवारके राखू, ई नहि कि सासुरे भर से अहूँ सब रहि जायब। एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर नेमहनमा केलक हन।